घरे बाबूके मोन खराब भऽ गेलै बुझलियै तऽ अहाँ घरे चलि जाउ ओतऽ रहब आ माय मिल जेती नहि तऽ हम चलि आयब देख छियै भौजियोके हाथ टूटि गेल है। देखै छी सौतीनके हमरा घरे जाय ला चाहै छी से हो बाउ हो बाउ, अगर गेलै आ बेसी दिन रहलै तऽ सौंसे समाज एकरा कुछ ने कुछ कहि देतै, पता चलि गेलै तऽ फेर हमरा बेजती बेजती भऽ जायत। एना करै छी एकरो पठाइए दै छी घरे। ये संध्या बौआ, हम कथी कहै छी, अहूँ चलि जाउ, इहे ठीक रहतै। अहाँके ससुरोके मन खराब है, बूढ़ वृद्धा आदमी है, कबले कऽ के खतै, हम तऽ केहनो कैये लेबै। नहि भाभी, जाले माय नहि भेटतै ताले हम अपना ओतऽ नहि जेबै। अच्छे लू, आब अहाँके रहऽके मन है तऽ हम थोड़ी ने भगा देब, रहू। कैला जैबे तू अतऽ ई मेहमान बन के आ खो तू, घरे कोनो कामे न है। लू भाभी लू दवाई, हम जाइ छियै। होती मेहमान अभी बुझिए वाला न है तऽ हम कथी कहू, होती जाउ। लू हम जाइ छी तऽ। चलू। भैया डॉक्टर डिस्चार्ज कर देलकै बुझलियै, आब जाय पड़तै अपना आरके। जाय पड़तै? कतऽ जाय पड़तै? घरे जाय पड़तै। आ चल तोरा घरे हम छोड़ि दै छी। केहन बात बजै छी बौआ, हम अपन घर नहि जा सकै छियौ, हम नहि जेबौ घर। हे मैया, तू अपन घर नहि जेबे ने तऽ हमरे घर चल, लेकिन चल। नहि बेटा, हमरा लागी तू बहुते किछु केलही, बहुते उपकार हमरा पर केलही आ ई उपकार हम जाबे जीबो ने बेटा ताबे नहि भूल सकबो। एना कर ने बेटा, जे खोपड़ी से तू हमरा उठा के लेलही ने जंगल झाड़सँ, चल ओतहि छोड़ि दिहे हमरा। देखी मैया, तू एना नहि बज, तोरा जाय पड़तौ हमरा जरे। कतहु नहि जेतै, ओ हमरा जोरे जेतै। माय, हम अहाँके कतऽ कतऽ नहि खोजली, लेकिन अहाँ तऽ हॉस्पिटलमे भरना छी। मैया, ई के है? बेटा, ई हमर जमाई राजा है, जमाई है। बेटा, हम जाइ छौ, तू अपन अच्छा से ध्यान राखी, अच्छा से रही। तू जे हमरा पर उपकार केलही ने से जिंदगी भर नहि भूलबो बेटा। ओते चलू माय। बाप रे बाप, एक बाइगे कते जार खसि पड़लै। हमरा अंगना में तो एक अति रौदा नहीं जाए है, बरु अहिया कनी गरमा जाइ छी, रौदो लगे है। बारी भाभी, अइया बैस कऽ कथी करै छियै? ए ओहने छियै बैठल। आइयो बौआ, आजकल गुण में बड महग भऽ गेल छियै। ये भाभी, ओना केला बजै छियै, कथी भेल ग से? आइयो बौआ, नहिरा अबै छी तऽ हमरा अंगनो नहि अबै छी भेंट घाट करे लागी, हमरा से कोनो दुश्मनी हवे की? ये भौजी, से बात नहीं है, अहाँ नहीं देखै छी हमरा कते टेंशन रही अपने, ताहि पर से मायके ओना भऽ गेल तऽ ओकरे टेंशन में रहै छी, कतऽ घूमू आ कतऽ फिरू। आइये भौजी, एगो गप कहू तऽ, हमर मायके हमर भौजी दसो उषा करै छलै, झगड़ो करै छलै। केना के एकरा हम कहियै कि एकरा मायके बड़ दशा करै छलै, कहबै तऽ एकरा मनमे दुखो लागि जेतै, ओहिसँ बढ़िआँ नहिए कहै छी। भौजी, नहि कहलियै, कोनो बात एहन है तऽ कहू ने, अहाँ छुपाबै छी बुझाइए। नहीं नहीं, कि एहन बात नहीं है कोनो। ये संध्या बौआ, हमरा कुछो नहीं है मालूम, कैला कि हम अपने काम में भरि दिन बिजी रहै छी। ये भौजी, हमरा तऽ कनि कनि शंखा मारी है से हमरा मायके भगवऽ के पूरा हाथ हमरा भौजिए के है। एना हमर माय एके बेर एहन नहीं से घर छोड़ि कऽ भागि जेतै। देखू बौआ, अहाँके घर में कथी होइए नहीं होइए से हमरा कुछो नहीं था यऽ। होते भौजी, अहाँ बैसू, हम जाइ छी। भौजी के हाथ टूटि गेल, सभे काम धंधा हमरा अपने करऽ पड़ैए। हेतै बौआ, जाउ। एकरो हमरो भौजीके हाथ टूटले से बढ़िए भेलै, जेहन बुढ़ियाके करै छलै तेहन पड़लै। की कहू, तखनिए कनिया कहलकै जे पठा दै छियै, अखनियो तक नहि एलै हँ। अपना एते कमजोर भए गेलियै, आब तऽ माल भैंस दुआर पर जोड़ी हानै छै, डिरियाइ छै। आब ओ सामर्थ्यो नहि छै जे हम चारि मुट्ठी घासो काटि कऽ आ कुटियो काटि कऽ लगेबै। कखनी एतै, की करतै नहि करतै, थाह नहि छै। बाबू, बाबू देखो ना के अइलै या। हो समधिनी, कहू तऽ कतऽ अहाँ छोड़ि कऽ चलि गेल छलियै? सब धिया पुता परेशान, हम तऽ एखन जे खुशी भेलहुँ से आब बाते छोड़े दियौ। बाबू तो हम कहने छलियै नहि ती माई के लऽ के एबै, तऽ देखो या लऽ के हम चलि एलियै। समधिनी, कहू तऽ अहाँके कोन एहन दुख पड़ि गेल छलै जे सबके मोह माया त्यागि कऽ घर दुआर छोड़ि कऽ अहाँ कतऽ चलि गेल छलियै से कहू तऽ? यौ समधी, आदमीके दुखे लगे है तब ने घर परिवार त्याग के चलि जा है, उहे भेल है हमरा। समधिनी, जब तेहन दुख अहाँके छलै तऽ एक कॉल फोनो हमरा लग करितू, आ या न तऽ यही ठीम चलि आबितू, की फरक पड़ि जेतै? आइ काल्हि तऽ सब ने जाइ छै। यौ समधी, हम अहाँके केना कऽ फोन करितियै? नहि हमरा लग मोबाइल रहै, जङ्गल झाड़मे रहै छलियै, तबियत खराब भेलै, हॉस्पिटलमे भरना रहियै, तहिया जमाइ बाबू लऽ कऽ एलै। केना कऽ अहाँ सब लए जानकारी करैतियै? समधिनी, की कहू, अहीँके खोज तलाश करैत करैत अहाँके बेटी ओहिठाम नैहरेमे छोड़ि देने छियै, ता कहलियै भेटतौ नहि ता नहि आबियै। ओ बाबू, माई कतू नहीं जैते, आप सब दिन अतः ही रहते, बादो में गप करिहा नहीं, आरामो के जरूरी है। ठीके छै, बुझलिही ने तऽ तऽ की घरवाली तऽ तोहर छेबे ने केलो एहिठिना, तऽ अपनेसँ कुछो बना कऽ समधिनीके खिला आ टाइम टेबुल दवाइ दारू दही, ताकि जल्दी नीक भए जेतै। होते बाबू, तू माई के खियाबे के लागी टेंशन नहीं ला ना, हम छी नहीं। हेरो बेटा, एकटा बात आओर कहै छियौ, कनि फोन कए कऽ या कनियो के कहि ने दही जे कनि ओकरो भीतरी जुड़ेतै, हंसी खुशी हेतै रे। होते बाबू, हम कहि देबै। चलू माई, चलू घर में चलू ना। जा हे भगवान, तोहर महिमा अपरम्पार छ जे कोनो से हमर समधिनी आबि गेलै, कोनो ठिना भेट गेलै। जय भगवान, तोरे पर भरोसा छै हे भगवान। My गे my, my गे ना। कनिया, कथी भेल गा? देखो ना भैया, हमर माई हॉस्पिटल में भर्ना भेल है। हॉस्पिटल में भर्ती है? कथी भेल गा तोरा माई के? केने के ठोकर मार देलके, हमर माई बड़ सीरियस में है। अगर एहन बात है तो जल्दी जा, माई के दर्द की हुए से हम जनै छियै, तो जा जल्दी जा, देखो बुढ़िया के की भेल। भैया एना करू ना, केकरो गाड़ी लऽ कऽ हमरा छोड़ि दू ना। कनिया, जे छै हमरा केकरा से अब गाड़ी हम मांगा जाइए, आ हमरा तऽ गाड़ी है नहीं जे हम छोड़ि देबै, ताहि दुआरे गाड़ी के पैरन तक जा, जल्दी जा। हेतै भैया, हम जाइ छी चौक पर गाड़ी पकड़ि लेबै, कहूँ पैसा के जरूरी पड़तै तऽ अहाँ सम्हारब। केना बात करै छै कनिया, दोसर कोनो काम रहिते नहि तऽ नहि सम्हारते, लेकिन माय वाला बात है, तोरा जखनी पैसा के जरूरी पड़ता ने तऽ तू हमरा फोन करिह, हम हॉस्पिटल पैसा पहुँचा देबो। जा कनिया, तू जल्दी जा हॉस्पिटल। हेतै भैया। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।